कथी भेल? कहली कतऽ जाइ छियै? जाइ छी चौक दिसन घुमा जेबे से। हम कला जाऊ वहाँ जोरा घूमे ला निया। तो नहीं जेबे घूमे लागी त केला टोकले हा? जो न जा काम से काम करगा ना। काम है तऽ करबै, लेकिन पबनी अबै, तीज पबनी, साड़ी नहीं किन देबै? दूर रे बय, दुए दिन पर कोन पबनी अभी है? आ ये 2 दिन पे पबनी होय, साल भर पे पबनी अबै है, बुझलियै? बरसाइत पबनी में त अलगे साड़ी किने ले आ उ साउन में हरियर हरियर भरि सेट त किनेबे कैले। आ आप कथी चाहिए? आ तब छठ ह तो कदी की दसई ह तो सब में केन साड़ी किन दे लागी। हमरा बाऊ के फैक्ट्री है से तोरा हम आइन आइन के देने जबौ। ये सुनू, दसैँ आ छठ के बाद में, पहले हमरा खुंदा तीज के लागी साड़ी किन दू। हाँ। फैक्ट्री नहीं हब तो कथी पैसा हब ना, पैसा से किन दू। हाँ तो तोहर बाऊ नहीं हमरा दहेज में पैसा के गाछी देने, हम घर में छी रोपने, अभी उपैते होती पैसा। ए हमर बाप केहन के देत? कथी अपना कमाई में कथी बीमारी धलन हब देह में? ई पबनी ना नया साड़ी लके होय, चुपचाप हमरा आइन दू कतौ से। ए हमरा ला ना बढ़ावा कौड़ी, पबनी करा के हम नहीं तो जो मतार हुए सब कुछ किन देता होते पबनी कर ली है आ ये नहीं करिए पबनी। ए तो हम मतार होय ला जाओ, ठीक है, मतारे वाला जाय छी, ओते जाके पबनी करबै, लेकिन तोरा ला नहीं एबो आब। ना कैला ओते पिताई छे सारू कद के साउन में के ढवाई अभी तक नहीं छी देने ओकरा। अच्छा नहीं कोनो बात, सार कर्जा बढ़ जाए बढ़ जाए उसे मतलब नहीं है, लेकिन तोरा देह पर के साड़ी हम नहीं घटा देबो। हाँ तो जतऽ से होय ततऽ से कीन दू, लेकिन कीन दू। होती तो हम जाइ छी कोनो जोगाड़ लगा दिए नहीं। आ ओतने नहीं, फलो फूल हमरा नहीं 2000 रुपया अलग से देब। देख हमरा बीपी नहीं बढ़ो तो डिमांड बढ़ले जाए से बात हम कह दी छियो गाड़ी। कथी डिमांड बढ़ले जाइए? अपना दारू पीस कथी चिकना नहीं खाइ छियै? तेने हमहूँ साड़ी पहिरबै ना तऽ पबनी करल तऽ फल फूल चाही। उहे ते एगो चाइल हाउ, बाते बात में तो दारू पर चले जाय छै। ठीक है हम जाय छियो देजो घरे। हाँ होते जाब, लेकिन लए का छोड़लिए तऽ देखा दे, घर में खाए नहीं जाबी। जाय छियो नहीं दिया सार मौगी सबके एगो बहाना है साड़ी किनबे वाला, झूठे के पबनी भागो करैत रहल। सार जेहो 1-2 सौ रुपया है कहले दारू पियब, आब हो फेंट के किनैते कि नहीं किनैते अबै छै कनी देख के। बाकी लए एली साड़ी? हाँ केहन साड़ी? बड महंगा ले लिया। बड नीक साड़ी हब। उ महंगा साड़ी है? केहनो नहीं देखी त लगी देख में, आ पहिरबी त केहन लगती? आय हम ही ले छियै साड़ी। ए पागल, अहाँ केना बुझि गेल कि ई नीमन साड़ी के? कते में देलक से कहू त हमरा। दुकान में का सबसे महंगा साड़ी है। त कते में देलक? देले होय त था हवा ने, कते में देलक से कहियो ना। 5000 में देलखिन। 5000 के साड़ी? मर्दवा तो हमरा सिखबै छे। 2000 में एहन साड़ी पूछी ने, 5000 में कहाँ दूना। हम साड़ी नहीं छी किनले, वही दुआरे तू करीबा हमरा नहीं लागेला, हम बुझे छी ना। एना नहीं बजू, पहले अतः वहाँ जाओ, पहिले एहि साड़ी के इकाई के देखियो, छू के देखियो, क्वालिटी देखियो, क्वालिटी कते बढ़िया, छू के देखियो ना पहिले अहाँ। छू के कथी देखिए? हम नजर से देख ले छियै कि केहन साड़ी है या नहीं है, कते रुपया वाला है या नहीं, से बुझली कि नहीं? पागल होता। पहिले ऐसे बैठो, बैठो पहिले, देखियो देखियो तो, बाप रे बाप, कते नीक लगे। आ पता है अहाँके तीज में तो सब कोई लाले पहिरे, कते बढ़िया लगे। आहा। अहीं पहिर लू, हम एहन साड़ी नहीं लै छी से कहि दै छी। हमरा लागी दोसर ला दू से हम कहि दै छियै, हमरा पीत नहीं लड़ाव। एक चोटी अहाँ सेल्फी लऽ कऽ देखियो एना के। अहीं लू ना सेल्फी, हम नहीं लै छी। हे सुनू, देखियो, हे हमरा बुते गलती भऽ गेलै जे हम गेली ई साड़ी लिए ला। आब दसई एते, दिवाली एते ने तऽ साथे साथे जायब, अहाँके जे साड़ी मन पड़त ओ कीन लेब, लेकिन अभी मानि जाउ, मानि जाउ। तऽ दूटा लेब हम से कहि दै छी। हँ हँ, दूटा कीन देब, महंगा नहीं लेब लेकिन। बेसी बजै छियै अगाड़िया, हम कहि दै छी, 15-20 हजार के हम एक एगो साड़ी लेब। आ ये सोच सोच बजतै कते में देलकै साड़ी। आई कथी माता हंसते छी? कहू ना कते में देलक? देखियौ, अहाँके कहै छी हम 5000 में से ने 500 कम कऽ दियौ, 4500 में लेने छी साड़ी। आब अकेला झूठ बजै छी हमरा लगी। 2000 के साड़ी नहीं आबे हमरा लगी, अथी करे लागी। लाउ हमरा काम धंधा करही के ह। हाँ ले, तोरा लागी 2000 के रहू। एहि बेर केनाहितो केनाहितो कीन के आनि देलियौ। हम आब अकेले जब हम तोरा ला साड़ी लिए ला। ए आंटी है अकेले 5000 रुपया के काम चल बा तो कैला छी ओते बड़का दुकान खोलने लुटा दिन वो ने नहीं हबा का दुना। आ दाई। हाँ। तोरा ला जे बूढ़ा पिलसी मिली हव से ढवा तो होतौ। हो हाँ। हाँ तो देना 5000 पैसा। तखने नहीं दे अनबै तऽ देबो। ए अनबै तब देबै। हाँ। ताले हमर बहुत कथी के ठुठीबा बहनी लके भरि गांव खेघारतै, सया सौरी ब्लाउज किन के है। साया साड़ी वाला। हाँ। किन के देबो पबनी। अच्छा, नहीं कोनो बात, ताले जाइ छी हम केकरो से मांग के काम चला लिअ। आइ ठंडा ठंडा हवा चलि रहल छै, परवा जे दू चारि जोड़ा मिल जेतै तऽ आइ कनि खाइत पड़ल। दीपक भैया है? नहीं है, दीपक भैया नहीं है। अच्छा, कते बढ़िया लगी छ। ओना दाढ़ी कहिया कटा सब लै इच्छा छा। दूर हट, दूर आके बैठ ना। तोरा बाबू से थूक छै थूक स्वाद। उड़े मुंह में से। ए तते हम गुटखा खाइ छियै। गुटखा नहि खाइ छै तैयो देखै छी घोरे पर लगामी भगा लौ क्या। सब दिन जे ऐंठ खाइ छै चिकना भट्ठी में दोसर के, ताहि दुआरे। चुपा ना, एक तऽ कहै रहियै अबित नहि रहै छियौ, आइ काम छलै तऽ बेइज्जतीये करै छा। तोरा से एकटा काम है। कोन काम है? दू चारि जोड़ा परवा देखल ह? हाँ, देखल है। लाबि देबही? हाँ, तऽ हमरो को काम है, तब लाबि देबो। तब लाबि देबही? हाँ। तऽ कह कथी काम। आ कहलियो हो कि हाँ, मुँह ओन्ने घुमा के बात। कहलियो 4-5 हजार के काम है, देबो ढवा? नहि सुनलियो, खोलि कऽ बाज ना। कहलियो 4-5 हजार रुपया के काम है, देबो ढवा? 4-5 हजार के? हाँ। 4-5 हजार तऽ नहि होतै, 4-5 लाख लेबही? ओते लऽ के हम कथी करब? थोड़ी हमरा बिल्डिंग पीटऽ के है। बहू के साया साड़ी ब्लाउज किना के। बहू के साया साड़ी ब्लाउज किने के तऽ तोरा हम ही दिए ढुआ सारा, ओतनो ढुआ नहि, 4-5 हजार रुपया नहि उतारला। ठेकेदार नहि देलकै, काम केने छलियै तऽ। क्या दिना काम केने छी ठेकेदार ला, क्या दिना? 3 दिना, 2.5 दिना। 2.5 दिना आ आ पूरे 3 दिना केला नहि केलियै? एक कोई कल की दारू पियबै ताहि दुआरे छी। जो ना तऽ दारू पी कऽ ने चा, जो ना। नहि रहियो तऽ कटहर ला कथी के दू दू टा घरे चाय पेर ने आइ। दू दू टा घड़ी ओहने नहि छै पेरने, काम से एकटा टाइम देखे ला है आ एकटा कर्जा वाला और जेकरा जेकरा लगानी करने छियै तेकरा लागी है। ई तकरा लागे कहाँ दिना आ अपने आप के कह बैका बने कि हमरा लग एते ढवा हबा, एते हबा, कुछो नहीं हो तोरा। तऽ ढौआ है तऽ कथी तोरा लुटा दियौ हम? नहि नहि, तोरा लुटा दियौ हम आय? है तऽ हम लुटबे ला कहलियो कि हम पैसा मांगलियो? नहि तऽ पैसा तोरा कैला दियौ? हाँ, तऽ कहो ना नहीं सीधा मुँह से। हाँ, नहि कहलियो तऽ नहि, 4-5 लाख लेबही तऽ है। ए 4-5 लाख रुपया ला ले अपन, काल्हि अथी चढ़ दिय पर। काल्हि ने घरारी भी अपना नाम पर करबो तब देबो। हाँ, तऽ उहे तऽ चालि हो, कोनो गरीब व्यक्ति के हेपली नहीं तऽ ढवा दऽ दिला, जमीन नाम पर करवा लेली। हम एबे नहि करबै तऽ गरीब नहि रहबै आँय? देखा देखा, कह दै छियो हाथ गोर समेटला न तऽ हमरो लात उठजतो। कह दै छियो हाथ गोर समेटला न तऽ बात ठीक होतो। कैला रुकू हो। रुक ना। कैला हो, कैला कैला। पैसा मांगे ला नहि देलियै तऽ उल्टे शान से बजे हमरा ला, चार ऐर नहि देली परवा के जिका तऽ फेर कहै ला। आहे कनिया, तीज जे करबह तऽ तू अपना नाम करबह कि हमरा नाम करबह? अहीं नाम में कऽ लेबी ने, सब साल ओतही करै छी तऽ। होते। आ साँझ के चलो ने साड़ी किनऽ जाय। साड़ी? हाँ। की कहू दीदी, साड़ी हमर लाइयो देलकै हमर घर वाला। आय हे, साड़ी लाबि देलकै तोहर हाँ। घरवाला? आ कते सुंदर साड़ी, लाले लाले, बुझलक से लाल हमरा बहु पर नीक लगी तऽ लाले आनि देलकै, चुनरी लेखा बड नीक लगी। ए उ चुनरी प्रिंट में चलल है। हाँ, नैका चलल, हमरा से वाला लागे। कहले भौजी काम अहाँ कथी मौगी नहि तऽ सुनै लगै छियै। काम छले भौजी, ताहि दुआरे सुनऽ लगलियै। कथी काम है आँय? देखियौ भौजी, अहाँ सब तऽ साड़ी कीन लेलियै। नहि, हम नहि किनने छियै। उ कीन लेलकै। हाँ। आ लेकिन हमरा घरवाली के साड़ी नहीं। हाँ, तऽ कीन दियौ ने तऽ भऽ जायत साड़ी ने। हाँ, तऽ वही लागे कहै छी 5,000 रुपया दू ना। हम कतऽ से दू 5,000 रुपया? 5,000 रुपया हमरा लग रहती तब ने देब अहाँके हम। है तऽ जब नहीं देब अहाँ ढौआ तऽ बजले के राहुन बात है, दिमाग नहीं आबा। अहाँके चुप बड़ अहाँ। दिमाग। बेसिए बुझऽ लगिए। हम कहै छी ने भौजी के, ए भौजी, 5,000 रुपया जे दऽ देती नी अहाँ तऽ हम अपनो घरवाली के साया साड़ी कीन देती, नहीं तऽ तीज पबनी कऽ लेती। हाँ हाँ, निर्लज छी, थुथुर छी। 2,000 रुपया जे मांगि कऽ लऽ गेली जे भौजी सिलेंडर सठल है, से ढोआ तखनी तक देबे ने केली, जाके भट्टी में दारू पी लेली आ घर में कहाँ दू सिलेंडरो लाबि कऽ नहि देली। आ हम दै छियौ कहाँ दू 5,000 रुपया नहि हमरा लए ढोआ तोआ। कमेबो खटेबो करी छी तहु के दारूए पी लै छी। ठीके तऽ। आइए तऽ 5,000 रुपया दोसर कोइ से मांगै छै, कनियो लाज शरम होइए कि नहि आँय? तऽ काम पर नहि छलै देने तऽ कते अहाँ बजने छी तऽ। आइ तऽ काम करऽ जेबै हाँ तऽ ने महीना में 5 दिन काम करै छी आ 10 दिन जाके पिए छै भट्टी में आ 10 दिन सुतै छी। हाँ, तऽ पियब नहि, पियू नहि, कमाइ छी तऽ खाइ छियै, अहीं से बोला खाय। कैले भीख मांगै छियै? है, अहाँ से हम भीख नहीं मांगे छियै, हम कर्जा मांगलियै, बुझली कि नहि, जे दऽ देब हम ढौआ। नहि दै छियै हम अहाँके पैसा जे कर्जा नहीं सधवा सके। 2000 रुपया अखनी तक रखनी है, चुपचाप हमरा लाइब के दऽ दे। 2000 रुपया नहीं जानी छी, जाओ जे करे कहबा से कऽ लेब, जा। हाँ, ओहे बेमानी नियत हबे देखा के लुटी छुछी लाग गेलो बा घर में। जेना जे हमरा घर में लुटी छुछी लागल है ना, तेना दुनू के घर में लाग जाए। हे अहाँ के और लाग जात घर में। धवानी देली तै लाग जाए। काहे देब अहाँके मुंह बड़ चिकन। हमरा नहीं देले ना, दुनू के साइकिल ठोकर लाके मर जाए। हे, मुंह जेने। पे तू जरा, लखवा लाग वाला जाए। कोढ़ी वाला। मर जाए। कोढ़ीबा जा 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 मर जाबा जा तू। हे लखवा वाला, हे चिन्ह नहीं छै हमरा तू। कहि देलियो नहीं सीधे बीचे में चीर देलियो, हमर साइक बार मना खेले ते फेर कइले। केहन है बगलवा हे कनिया छोड़ा बा। कहलिए कि साँझ को हमरे जरूरत, जब तू साड़ी किन लेला ना तो हमरे जरूरत चलो ना। होते नहीं चल जाब नहीं। कौन साड़ी लेबे यहाँ से? हम ओहिने चुन लिए प्रिंट में। आ देखियो ना हम हमर सास निमन साड़ी आनि देलकै आ तैयो हम 3-4 गो बात कहि देलियै आ कथी कहलकै दसैँ में तोरा 2 गो 3 गो साड़ी आर किन आई है तोर छीछा कहियो नहीं सुधरत ई बात कहे वाला। सब दिन घर वाला के दबदबे नहीं रहे छ, बढ़िया बुझाइ छ। दीदी अहाँ बाते नहीं बुझी छियै, मर्दवा के दबा के रखले छी नहीं तो हमरा ठकी नहीं है। आ ओना मर्दवा सब ठक लैत रही मौगी सबके। हाँ हाँ तोही बेसी बजै छ, हम तै खातिर ठक लै छी, नहीं हमर मर्दवा कान ठकै हमरा। घर दुआर तऽ खुजले है, केकरो केओ नहीं घर में। भौजी तऽ ओनी बिजी गप करऽ में। राकेश भैया, राकेश भैया चहो सार केओ नहीं घर, इहे मौका है। चलो ना साड़ी देखा देबो ना तो हम देख लेबै, तो तू नहियो देबो बाजार तऽ होतै, हम ओहिने साड़ी किन लेबै। हम ओने लऽ लेब। कथी करै छी बौआ या या ये पागल से कथी मुंह लगबै छ तू? हाँ चलू, ओहिने पागल है तू कहत रहे। हम पागल लेखा करै छियै। कह देलियै 2000 नहीं देबै ने तऽ भारी पड़त। तऽ जाउ ने भारी पड़तै कि हम यहाँ वाईफाई चलबै छियै, नेटे नहीं काम करी ताहि दुआरे। चलि गेलै। इहे दऽ देबै घरवाली के, कभी कीन के लेले 7000 में। देखे ले छै तोहर साड़ी। हो आंगने में है हाँ, तऽ। टॉयलेट में छलै। के छलै? हल्ला करै छलै केने? ऊ भुल्ला बुझाई आयल होत पैसा लागी, सबसे पैसा मांगले फ्री है। हाँ, बहू के साड़ी किने दुआरे। हम तखन तऽ टॉयलेट में छलियै, हम ध्यान नहि देलियै के छलियै। छोड़ू ना ऊ सब तर बौआ अभी ता भैया भौजी करते करते हे पैसा साड़ी लागी। देखा दे। हाँ देखा दे शुरू। कथी भेलै भौजी छोरा के से? ये बौआ, हाँ। बहू करते तीज, अब साड़ी किने ला पैसा नहीं है, ते खातिर सबसे मांगने फिरे चपै छै। अच्छा साड़ी देखला छै भौजी? हाँ। देखू ने, देखू ने, हमरा बड़ गुस्से छलियै। ओइ घर में ये कतौ राखि दे, ओकरा सो सुरता नहीं रहे। हम कहबै तऽ उनटाले हमरे बरसा लगतै, एकर सब दिन के आदत, सब दिन बिसरि जाय धऽ धऽ। कहलियै देख लेबै ने कनिया के साड़ी तऽ हमहूँ किनबै। आइ बौआ कुछ नहीं किन लियै जाके। आइया साड़ी यहाँ रख लिया। देखी तऽ हम अहाँ के देलियै, हम चलि गेलियै बाथरूम में। साड़ी के झोरा तो हम धो दिलियै पेटी पर, नहीं घर में नहीं दराज में, कतौ चलि गेलै तऽ? अहाँ के कहै छलियै ने भौजी, एकरा अपन सामान में अपने ध्यान नहीं रहे। अहीं कनिया एगो बात कहत, दराज उराज में उ ट्रंक उरंक में नहीं रखल है? नहीं दीदी हमरा पूरा याद है, बहरे में धरल छल। हाँ। ये न सुन, हमरा जोरे चलत आउ न बौआ, आउ। हे हमर साड़ी हरा गेल, आउ न, टेंशन भऽ गेल। आउ न, आउ न। हरा ले। देखियो तऽ करिका मुंह पर कते बढ़िया लाल सोफी है। नहीं देखियो तऽ करिकिया केला कहै छियै? आ उजरी नहीं, देखियो तऽ कनि पहिरियो ना। अरे तोरी के कते लाइट मारी आ पट्टा में नाम सब लिखायल है। हाँ ये बड़ बढ़िया है ये। कते बढ़िया लगी नहीं? आ ई अहाँ राखि लेब आ ई दुनू हम कथी के अहाँ माय लागी लऽ लेलियै, भेज देबी अहाँ माय लग ई दुनू। हम अपने पहरबै। अहाँ अपने पहरबै? कहली हमरा कते में देर लगाओ? कते में? 7000 में, 7000 में। 7000 में? तऽ केना मन बुझाइया? बाबू के कते प्यार करे। बाप जिंदगी में देखने छी 7000 वाला साड़ी? देखने छलियै बाप जिंदगी में, देखने छलियै नहि, लेकिन साई जिंदगी में देखै छी। देखिए कते बढ़िया। भुला बौआ बड नीक साड़ी हवा, कते में देला का? कोइला से ये काहे नुकाबै छै बौआ? भाभी छै नजर आँ, गुजर देखियै ने। देखू हमहूँ लेबै एहने हवा साड़ी कीन के आनि दै छी। नजर गुजर लागि जेतै, बात बुझू ना। चलू चोरबा चोरिया। कोनो करम के नहि, आइयो कले माछ कोनो ये करम के नहि। कैला नहि मारू, पुछियो ना तऽ ई साड़ी कतऽ से आनलक से। हाँ, साड़ी किन किन के आनलकै तऽ कतऽ से? हे पूछो ना पहिले कतऽ से लेलकै या। हाँ ये कहू तऽ कतऽ से लेली हाँ साड़ी? दुकान में से ले ली गा। ऐ, कोन दुकान में से ले लिया? कोन दुकान में से ले लिया? ऐ झूठ रुका ना, रुका ना, कमरा दुकान में से ले लेता झूठ के तो यो कोरी झूठ बजते तो यो बजते दुकान में से ले ले। देखे छे भौजी, हम ही से ले। आइए एहन साड़ी आब कतौ नहीं मिले पूरा बाजार में, कटा ही क्या हवे एहन साड़ी? ठीक ठीक है कन्या, ठीक है, मिले दुकान, हर दुकान मिले। अच्छा कते मिले रे? अगा ई छोरा ना, पहले कह, अगा ई छोरा ना, नहीं, पहले देखी कह। ना। अगा ई छोरा ना, नहीं, दुकान नहीं, पहले कह, नहीं तो और तोड़ देबो। 7000 में। देख लिए, देख लिए भौजी, अब छोड़ देना। 4000 के साड़ी के 4500 वाला साड़ी के 7000 रुपये। कन्या झूठ बाजे देख ले। आहे कन्या, साई साड़ी चोरी करके लेलकै आ तकर तू पक्ष लै छ, उहे तोरे ले साड़ी पिन्हबा तीजमा। ये दीदी हमरा कथी कहलकै कि बालू कीन के ले लिया, हम क्या ने गेलियै? तू त तू त कहै छलिया एकरा से, एकरा से बहुत पैसा मांगल छलै, तो तोरा पैसा कतऽ से एलो 7000 रे? गया क्या काका ना छोरा लगा बाबू। कैस क्या नहीं हाथ रहते नहीं कपड़ा सामान चोरै। आइए। ऐसे ऐसे ठाड़ कऽ। छोड़ देथिन ना, सच सच कहू तऽ कतऽ सुनलियै साड़ी? साड़ी कहू ना तऽ कथी ई कथी आइ हुआ? बजियौ ने, बजियौ ने। साड़ी ले ले एकरे घर में से सार बेटी, तोरा सबके चलते मर्दावा सब फांसी लाग के मर जाओ। तोरा सबके शौक सिंगार के चलते नहीं रहती ढौआ तो सीधा की भौजी घर छोड़ के जाय छी। ए, जब औकात नहीं रहे ना तकरो जोर बियाह नहीं कर। ऐ कथी के औकात नहीं है गई? मतार रहो ना एटुन के तो हमरा छोड़ के चल गेल, हमें जवान कर देने चुकिया पिया के। ए कहाँ तू निकला जुआन कर देने है, अपना दोसर के घर में चाट के जुआन भेलै, दिमाग नहीं हो। जब बियाह के लिए तो ओकर खवा खर्चा जोड़बै कि चोरी कर कर के पीने में से दुआ चोरी कर कर के हैं? एगो बात कहू? कथी? अहाँ सब मजबूर कर दी छी टोला के लोग सब चोरी करऽ पर। कथी को मतलब? अहाँ रीति पैसा दऽ देने तऽ हम अपना घरवाली के साड़ी कीन के आनि तो देतियै। पैसा देबी तब ना अहाँके देत, आँखि से धैबी तब ना देत। नहीं नहीं, पैसा देत कैला? अहाँके कमाइ लए कथी भेल? ठेकेदार गेल छलै। कहू ना। अरे मारू, मारू, सब मिल के मारू ओकरा। अरे अरे, सब कोई तोरा सन सन, हमहूँ तऽ काम करै छी भाई, तऽ तोरा काम कर कऽ कम से कम तोरा काम कर के लिए छै नै हैं? बुद्धि नहीं। तऽ दाना ढोआ हम काम करके दऽ देबो। तो तू हमरा से मांगलिया? तोरा घरवाली से मांगलियो। पहिले पुछिए ना, सदाय कि नहि? छोड़ दो, छोड़ दो, बेकार में चोरी चोरी उरी करे। चल, हम देबो। ये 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 ढौआ नहीं दै पड़ी पहिले ढौआ सब। पुछियौ सदायत कि नहि? सधाबाई। काम करबै कि नहि अहाँ? करबी काम। हाँ तऽ काम करि कऽ जरूर छी तू घरमे दारू पी के कोनो जरूरत नहि। नहि दारू पीबे, दारू पीबी तऽ आब हमर बहु मरि जेतै। हे कहै छी हैं। छोड़ के चल करत मोरे के दूर के गप, छोड़ के चल जे कन्या। कन्या के कन्या चल जेबै सुनो की? सुनो, तू कनी गप बुझो, ओकरो ले पैसा नहीं रहे, तू काम बढ़िया जगह करते तब तोरा दे दो कोनो चीज के। अब पबनी नहीं करती तो कथी भऽ गेलै? अहे कहलो ने पबनी करते के, सुहागन पबनी नहीं करे, 4 रुपया के साड़ी जुड़े 4 रुपया के लाबि के देते ने। बात नहीं सटते, चल हमरा साड़ी कीन दे तू, चला ना। चला ना, कीन दे। चला ना। हमरो जाय पड़तै साड़ी किने के। ये दीदी साड़ी लऽ कऽ छम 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 कर छलै दुनू साँइ। देखियौ तऽ ये केना बजै दीदी, हमरा मालूम छलैया। कनिए है ओहिने ऐठल, ओकर चोरी भऽ गेलै साड़ी, ताहि खातिर ओकरा पिटल रहल छै। लेकिन हमरा शंका लागि गेलै, भुला के देखलियै ने एकरे गेट ला तऽ हमरा शंका लागि गेलै उहे चोरी केने होत। क्या ने गेलियै हम, क्या ने गेलियै से एहन काम आ करतै। कहि दै छै नहि कमा के दै छै ने घर में तऽ चुपचाप नहिरा भागि जी। हम चलि लेकिन जेबै नहि नहिरा। तऽ अपने कल ठेकाना छै। एहने पढ़बै हम, जाले कमै दिन ताले एकरा घर में रहबै नहीं आब हम, देखी ना।